रे आराम से चल रे, मर खाई वही जगह भागल जाइ छी। दुबई अहाँके चक्कर में हमरा पकड़ के फोड़ देलक हौ। हमरा चक्कर में तू गेलिए कि तोरा चक्कर में हम गेलिए मार? की भाईजी थोड़े गेलिए ना? दबाई विकलांग कबूतर, एके झापड़ में दिमाग ठीक कए देबो। रे छोरा की बड़बड़ करे छी रे? भाईजी अहाँ के नहीं कहलहुँ, तो शेर छियै। हे कुत्ता जकाँ मारि खेल गया, शेर छियै। एकरा चक्कर में हमरा एहन शेर आदमी मारि खा के आयल हँ। धुमा चलो। उतार लाओ प्यार का बुखार, उतार लाओ। और जो छोरी से मिले ला एखन तो आँखें फोड़लक हूँ, टांगो हाथ तोड़ देतौ न। ए, तू है तकर मन बढ़ा के रखने छी और दिन रात का फोन चलबै ले। अच्छा छाड़ा नहीं तो हमरा एक फोड़वा देलक भाई। तू है तो भरि दिना पुतो पुतो के माला जपैत रहै छी, ताहि दुआरे गेल रहियो जुगाड़ करे लो। हो रे सरद हुआ कांड कर तू सब आ नौ फंसा हमर। गए बुढ़िया चोट हमरो लागल छै, कनी गरम पानि हमरो दे ने गए। रे थोड़ा तू तो चुपे रह, त के कोने रे पहलवान बनेलो? ये घरक नाटक खत्म भेल हुआ तऽ एक कप चाय बनाओ। ऐ हथीवा कब मिनट मिनट पर चाय चाही, एक दिन चाय नहीं पीबै तऽ मरि जेबै। मरि तो वएह दिन गेलहुँ जाहि दिन अहाँ संगे बियाह भेल। एतऽ हमर दुनू सोन सनक बच्चा पिटा के आयल हन आ तू हमरा से युद्ध करे में लागल छह। है ई दुनू सोना ने कोयला छी, ओहो घटिया क्वालिटी क। गै माँ तू पापा के हमरे जगह पकड़ के फोड़ दही ना। सबटा इहे छोरा कारण भेलै हन। अरे भाई हम की केलिए? तू बियाह कै लेती, एकर बियाह भ जैते, ई झमेले ने होइते। घूमि फिर के सबटा बात हमरे बियाह पर आबि जाइ छै। बियाह कै ले, बियाह कै ले, बियाह कै ले। रौ तू नहीं कर बियाह, कुमारे मर। अहाँ तऽ बियाह कए के भगैत रहल छियै ना, तेसर रात ना तऽ युद्ध होइत रहत भरि दिन। ई बियाह नहीं करत, हमरे कह दिया। रौ भाई तू धरफड़ा नहीं, तोरा बड़ बियाह के भूत चढ़ल छौ, पहले एकर हुआ दी ना। अरे सुनलियो चौक पर मार खेली हो। ई छौड़ा बहिरा संगे रह के पूरा बर्बाद भए गेल। ये चाचा जायो ना साकम वाली खेत में इंतजार करैयो। साकम वाली खेत में?